सुंदर जकाँ श्यामांडवी उर्मिला श्रुत के रतवरवा और बड़ा सुंदर जकाँ वन में गेला अछि। श्रृंगवीरपुर में जाकर श्री निषाद राज से मित्रता जे छलै ने शुरुएसँ, आइ विलम्ब भेल। बाद में श्री केवट के माध्यमसँ गंगा उतरला अछि, एक कात से ओहि कात गेला आ फेर तकर बाद जाकर सुमंत जी के वापस कयल भारद्वाज जी के आश्रम में गेलनि, विश्वामित्र वाल्मीकि जी के आश्रम में गेला। इम्हर सुमंत जी अयला, दशरथ जी महाराज अपन शरीर के त्याग कयल, भरत जी अयला, संपूर्ण अयोध्या के लऽ कऽ भैया राम से दरस परस करऽ के लेल चित्रकूट के यात्रा कयल। एहि बाद श्री राम प्रभु के द्वारा देल गेल चरण पादुका के आनि कऽ दशरथ जी के राज गद्दी पर में सुविराजमान कऽ कऽ 14 वर्ष तक के लेल नंदी गाँव में पर्णकुटी के निर्माण कऽ कऽ एहिठाम भागवत में लिखल है, बाबा कहै छथि जे एतेक खादि कऽ कऽ भरत जी रहि रहल छथि खादि में। किएक? भरत जी के विचार छनि जे राम जी पृथ्वी पर में पैरे पैरे चलथिन। सेवा के जे धर्म बड्ड कठोर होइ छै, भरत जी अपना मुँह से बजै छथि जे सिर भर जाउ उचित असमोरा, सबके सेवक धर्म कठोरा। तऽ जाहि पृथ्वी पर में हमर स्वामी चलथिन तही पर में यदि हमहूँ रही तहन तऽ बराबरी भऽ गेलै। तैं किया जँ राम के पैर में खराम रहितनि तहन तऽ कनि ऊँचाइ नीचाइ भऽ जैतै, से तऽ खराम लऽ कऽ हम चलि एलियनि हैं। बिन पानन पला पाया नहीं पाए, जिनका पैर में पनही के कुल कथा जे खराम तक नहीं छै। गाय के जे जौ खुआल जाइ छै से जे गोबर में खसै छै तकरा धो कऽ ओहि जौ के चूर्ण बना कऽ ओतबे खा कऽ भरत जी रहै छथि। ओहि भरि गर्दन खाइद के नीचा में आ एतऽ से रहि कऽ राज्य कार्य में मंत्री के माध्यम से सहयोग करै छथि। एहि तरह बड़ा सुंदर जगह श्री राम प्रभु अग्रसर होइत सुतीक्षण जी के आश्रम में गेला, सर्वंग जी के आश्रम में गेला, अगस्त जी के धन्य धन्य कैल आ फेर तकर बाद दंडकारण्य में जाकर पर्णकुटी में बनाकर नासिक के किनार में, गोदावरी के किनार में शूर्पणखा के माध्यम से रावण के संदेश पठाओ, खरदूषण के संहार करे सीता मैया के छाया रूप में बड़ा सुंदर। बाद में श्री हनुमान जी महाराज के माध्यम से सुग्रीव जी के दोस्ती करे बाइल के अपन रास्ता से हटबैत सेतुबंध रामेश्वरमक निर्माण करैत लंका नगरी गेला। संपूर्ण वंश सहित रावण के राधे श्याम कऽ कऽ मैया सीता के लऽ कऽ 14 वर्ष के बाद एला अछि। आयो बहुरे रघुरैया अबध में बाजे बधैया। बड़ा सुंदर जगह है, दुल्हन दुल्हन जगह सजावल गेलै अयोध्या नगरी के। आय सीता के संग राम राम रघुबर भय महाराजा सिया जो महारानी। बाद में जाकर महाराज राज्य कार्य करे एकटा धोबी के माध्यम से अपवाद स्वीकार करे श्री भैया सीता भैया के निर्वासित कैल, जाहिमे भैया वन में जाकर दुई दुई सिख सब भ्रातन के रे सब गोटे के दूटा के भाई बेटा भेलखिन अछि। वन में वाल्मीकि जी के आश्रम में जाकर लवकुश के जन्म देल मैया सीता। बाद में आबि कऽ सीता मैया के रहस्य बुझि कऽ लवकुश संपूर्ण रामचरितमानस रामायण के पढ़ि कऽ संपूर्ण अयोध्यावासी के रामायण में अपन पिता श्री राम प्रभु के लग में राम कथा सुनौलै। बाद में जहन पता लागि गेलनि तऽ फेर सीता मैया के अग्नि परीक्षा के लेल उत्प्रेरित कयल। मैया अपन संपूर्ण शरीर के अपन जे वास्तविक में श्री पृथ्वी महारानी तिनका कोर में दऽ दे। 11,800 वर्ष तक एहि धराधाम पर में राज्य कार्य करैत कीड़ा मकोड़ा तक के लऽ कऽ श्री राम प्रभु साकेत लोक प्रस्थान कयल। एहि तरह महाराज जखन कथा बाबा श्री सुखदेव जी महाराज परीक्षित जी के सुनाओल, आब जेना लगैया परीक्षित जी के मोन कने थोड़े परीक्षित जी के मुंह से बहरेलनि, बाबा कथितो वंश विस्तारो कथितो वंश विस्तारो भक्ता सोम सूर्य राज्ञाम क्षोभय वंशानाम चरितम परमाद्भुतम। एक से एक अहाँ चंद्रवंश और सूर्यवंश के राजा लोकनिक चरित्र के गायन को हमरा सुनेलहुँ, हम सुनलहुँ। तही में एकटा राजा जिनकर नाम जदू महाराज, तिनके वंश में आगू जाकर भूत भावन भाव भगवान प्रकट भेल छला, जे अहाँ कहलहुँ हमरा। तऽ ओना तऽ भगवानक कथा के नहि सुनत? निवृत्त तरसै रूप गीयमान भवो कथा स्रोत मनोभिरामा क उत्तम श्लोक पुमान बादात पुमान विरजेत बिना घ्नात। के नहि एक कथा के सुनत? जे आत्महंता अछि, जे अपन आत्मा के हनन करऽ वाला है, आत्मद्रोही है, सएह तकरे कथा नहि नीक लगै। किया तऽ प्रायः तीन प्रकारक लोक संसारमे होइ छथिन। जे आकंठ विषयमे डूबल छथि, जे मुमुक्षु भऽ गेला, विषय भोग विषयके गिजैत गिजैत मोन उपरत भऽ गेलनि अछि, भगवत तत्व चिंतन प्रारंभ भऽ गेलनि अछि, तकरा मुमुक्षु कहल जाइ छै। आ जे एकरा सँ उपरत भऽ गेला, शुद्ध कोटिमे आबि गेला, तीनू तरहक जे व्यक्ति, तकरा लेल दवाइ एकेटा छै। भवसागर चह पार जो पा राम कथा ता कह दृढ़ नावा। जिनका इच्छा है जे हमरा भवसागर रूपी सागर से पार जेबाक है, तकरा लेल दोसर कोनो और उपाये नहि छै, ई कथा रूपी नाव पर हुनका चढ़ऽ पड़तै। लेकिन इच्छा हुनका जे करता ठीक। आ दोसर जे भेला विषय आकंठ विषय में डूबल छै, विषय न कह पुनि हरि गुण गामा श्रवण सुखद अरु मन अभिराम। जे आकंठ विषय में डूबल छै तकरो नीक लगतै सुनऽ में, भले ओ ई नहि बुझौ जे हमर ई कर्तव्य कर्तव्य छी, सुनऽ में नीक लगैया तऽ सुनि लै छी, भऽ गेलै ओकर कल्याण। आ जे तेसर कोटिक छै, जीवन मुक्त ब्रह्म पर चरित सुनैत जिधान, अजे नहीं करही हरि कथा तिनके। तेना स्थिति में ओ दौड़ पड़ै छै कथा सुनऽ लए। आ तखन जे शरीर में छै से यदि कथा नहीं सुनै तऽ हुनकर हृदय हृदय छियनि मोम बला नहि पाथर बला। मुदा बाबा हम से नहि छियै। दोसर बात, हमरा तऽ ई कथा सुनैए के चाही। किया सुनक चाही? ई जे भगवान छथिन ई तऽ हमर गोसाउन छथिन। हम तऽ मायके पेटेमे छलियै तही कालमे अश्वत्थामा ब्रह्मास्त्र हमर गर्भ तहीमे जल गर्भ नष्ट भऽ जैतै, लेकिन ई भगवान हमरा मायके पेटमे पैसि कऽ हमर रक्षा कऽ देलखिन। देखियौ, एहन दयालु कृपालु भगवान क्यों हेथिन? ततबे नहि, हमर जे पितामह छलखिन ओ महाभारत रूपी महासागर में एक से एक तिमिंगल माछ यानी जानवर सब निवास करे छलिए। एक से एक योद्धा, महारथी, अररथी, अतरथी, चतुरंगनी सेना के लऽ कऽ दुर्योधन, भीष्म पितामह, अश्वत्थामा, द्रोणाचार्य, कृपाचार्य, शल्य के संग हमर जे निर्दोष बाबा सब तकरा पर चढ़ाई केने छला, लेकिन एहि भगवान के पछलकू हेबा के कारणे सब काल कलवित भऽ गेल। एहना स्थिति में हमर तऽ वंशहि में ऊपरे से ई उतरि एलखिन हैं, तखन यदि हम नहि सुनी ई कथा आन के सुनत? हमरा अनकर गप नहि कहबाक, हमरा नीक लगैया, हमरा कहू बाबा। एगो गप तऽ सुनऽमे अबै छै जे एकटा मायके पेटसँ चारिटा पाँचटा बच्चा एके बेरमे जन्म लेलकै। देखैत हेबै कते लोक टीवी टीवी मोबाइलमे अबै छै जे एकटा मायके 4 गो 5 गो 6 गो 7 गो 9 गो 10 गो बच्चा एके बेरमे भऽ गेलै। ओ बच्चा देखैत रहै छै। लेकिन से कहै छथिन एहिठाम परीक्षित जी जे एकटा मायके पेटसँ 2टा 3टा बच्चा तऽ भऽ सकै, लेकिन एकटा बच्चा 2टा मायके पेटसँ केना भेलै? एकेटा बच्चा 2टा मायके पेटसँ केना भेलै से कनि कहू। बलराम जी दू दूटा माय के पेट से जन्म नहि छलखिन। भगवान कृष्ण मैं माय देवकी के गर्भ से जन्म लऽ कऽ आ जसोदा के लग में किया गेला आ ओहिठाम रहि कऽ बड़का बड़का जे छलैए राक्षस सब तकरा कोना मारलखिन, मम्मो के मारि देलखिन। एकटा जे माँ छै, लोक नहि कहै छै माँ, कते मिठगर ई शब्द छै, अक्षर छै माँ। आ एहिठाम तऽ डबल माँ छै, माँ माँ कहू तऽ से मारऽ वला भेलै आ से आबि कऽ मारि देलखिन। किया मारलखिन? कने बाबा हम ई सबटा कहि देब तऽ अहाँ हमरा की कहबै? हमरा कने हमरा एहि भगवानक कथा सुनै लए कने बड़ मोन लागल अइ, तऽ से कनि एकरा कनि विस्तारसँ बाबा कनि कहियौ, संक्षेपमे नहि बुझलियै हम। बाबा कहलखिन वाह रे परीक्षित, कहल जे उठू परीक्षित उठू, आइ 4 दिनसँ अहाँ कथा सुनि रहल छी। ओना हमसभ तऽ आइ कएम दिनसँ सुनि रहल छी, 6 दिनसँ, लेकिन ई 4 दिनक कथा छथिन। तऽ उठू परीक्षित, 4 दिनसँ लगातार बैस कऽ अहाँ सुनलहुँ, मोन थाकि गेल हैत, जाउ कनि 4 घोट पानि पीबि लिअ गंगामे जाकऽ, हम छियै फेर कहऽ लागल। परीक्षित जी कहल बाबा जचै छियै हमरा, हमरा जचै छियै बाबा यौ, कतऽ भूख आ कतऽ पियास सब चल गेलै। कहल जे नहि जाति दुस्साक्षमान त्यक्तोदमभिदं अच्युतं हरि कथा मृदम, कि भगवान के कथा रूपी अमृत जे हमरा भीतर में प्रवेश केलकै जाहिसँ हमर सब समाप्त भऽ गेल छै बाबा, तेँ अहाँ बंद नहि करियौ, कहैत रहियौ। कोइ दिनक बाद बिसरि जइयौ जे कनिए कालमे प्यास लगलै तऽ ब्राह्मण के गर्दन में साँप पहिरा लेने रहियै, ओ समय आब नहि छै सरकार। आब तो अमृत में अपने के अमृत कथा रूपी अमृत के पान कऽ कऽ आब सब समाप्त छै। कथा टा नहि रोकियौ खाली। सुनि कऽ तऽ सुखदेव बाबा सनक बीत रागी सब धन्यवाद ज्ञापन बिना केने रहला नहि। कहलखिन वाह परीक्षित वाह, सम्यक दर्शितो बुद्धिस्तव राजर्षि सत्तमा। राजा तऽ बड्ड भेला, राजर्षि बड्ड भेला, अहाँ सनक नहि। 70 सत 70 सत्तम छी अहाँ, अहाँ ने अहाँ सब बढ़ि कऽ केओ भेला नहि हेता। किया सब मतलब बहुत चीजक नाम कहलनि। कंस आइ एतेक दयालु छथि, एतेक नमहर प्रेमी छथि, कहल कि ओहिठाम से हटा देल सारथी के, कहल जे हमर बहिन जा रहल छथि सासुर, आइ हम बहिन के अपने पहुँचायब, हट तू। सारथी के हटौल बैस गेलै ओहि जगह पर में, लेल घोड़ा के रथ के, ओ रथ के की नाम छै, राइस डोरी हाकऽ लागल। आकाश देवता लोकनि एहि दृश्य के देखला के बाद करे भेलनि कि अरे बाप रे बाप, एकरा तऽ यदि एकरा में कनिको सज्जन के प्रति श्रद्धा जागि जेतै, एहि दुष्ट के जो सज्जन के प्रति कनिको दुष्ट श्रद्धा प्रेम थाकि गेलै तुरंते, ई देखौआ प्रेम, ई देखौआ प्रेम एकर निकलि गेलै। लेकिन एखन तऽ सबसे बेसी जरूरी की है, देवकी के बचेबै, तकर बाद जे हेतै से हेतै। तकरा यदि मुँह पर खुशामद कऽ देबै प्रसन्न भऽ जायत। मूर्ख के यदि मुँह पर प्रसन्न खुशामद करबै तऽ प्रसन्न भऽ जायत। तऽ वसुदेव जी लगला खुशामद करऽ, कहल ऐ यौ बहिन के मारब, कहू तऽ हैं, हाँ हाँ एहन श्रेयस्कर राजकुमार के बाद राजा बनऽ वाला छी, भोजराज कंस है, आ से अहाँ बहिन के मारब, आ तोमे केहन बहिन, एखन मांगलिक बेला में ई दुरपनिया बहिन के किया मारब, किया मारब बहिन, एकर बेटा हमरा मारि दैतिया, मतलब हम जीबी की मरे, एकर बेटा मारे हम तऽ नहि मरब। अच्छा एकटा गप कहू, यदि मानि लिअ एकर कोनो गारंटी होइ जे अहाँ नहि मरी, मारि दियौ बेटी, लेकिन आइ तक देखलियै जे एहि संसारमे जे एलैए से सब दिन रहलै, मरलै नहि। कंस जे एहि संसारमे एलै तकरा जाएटा पड़तै। जाहि दिन जन्मलै द्वादशाह तही दिन भऽ गेलै। हँ, जन्मैत देरी द्वादशाह भऽ गेलै। आब तऽ केवल ओ 13म दिन जे होइ छै बढ़ी भऽ गेलै, आब 13वीं बाकी छै। तब केहन अहाँ बात करै छी? विचार करियौ महाराज जे जन्मलियै तऽ केहन छलियै, जन्मलियै तऽ केहन छलियै, एखन केहन छियै। ई तऽ क्षण क्षण पल पल मृत्यु दिस अग्रसर भेल चल जा रहल छी। ओ तऽ अंतिम फाइनल फिनिश टच छियै भेनाइ। तऽ कहल श्री वसुदेव जी आ से तै देह के लेल अहाँ बहिन के मारब, एहन अजस ले एहन काज नहि करू। मत बांधो गठरिया अपजस की मत बांधो, मत बांधो गठरिया अपजस की मत बांधो, मत बांधो गठरिया अपजस की मत बांधो। संसार बादल की छाया, संसार बादल की छाया, संसार बादल की छाया, संसार बादल की छाया। करो कमाई माई हरि जस की, करो कमाई माई हरि जस की, करिया जस जवान झलक जाएगी, और जवान झलक जाएगी, और जवानी झलक जाएगी। आलिया बता तेरे 10 दिन की, आलिया बता तेरे 10 दिन की, करिया जस की करिया जस की करिया जस की। अच्छा तऽ एकटा गप कहै छी, हमरा वाणी पर विश्वास है? कहल हँ, अहाँके बात पर विश्वास है। तऽ जँ हमरा बात पर विश्वास है तऽ देवकी नहि ने मारती? नहि, हिनकर जन्मलहा बेटा मारत ने। तऽ हँ, आठम के छोड़ू, जते बेटा हेतै सबटा दऽ देब अहाँके, जते बेटा हेतै अहाँके सबटा दऽ देब, छोड़ि देब। देवकी जी लऽ कऽ गेला श्री वसुदेव जी नाम पर। मुदा महाराज सोझे बरखे आइ देवकी महारानी के एकटा बेटा जन्म लेल, जिनकर नाम कीर्तिमंत राखल, कीर्तिमंत नाम छनि। कहब जे जन्मबे केलखिन तऽ नामकरण कोना भऽ गेलनि? छलै भऽ गेलनि, पूर्वे कालसँ नामकरण छै, समयाभाव नहि ओते विस्तार कहि सकब। ओ बच्चाके कोरामे लऽ कऽ पहुँचला अछि। श्री वसुदेव जी महाराज कंस के लग में। तऽ कंस के कहलखिन जे कीर्ति मंथन प्रदत्तम कंस्यानक दुंदवी हरियावान कृष्णेन सुनृदा दधि बोला। कहल जे हे भोजराज, हे कंस, लिअ अहाँ बहिन, अहाँके बहिन पहिल बच्चा जन्म देल अछि। हम अपन वाणी के सत्य करऽ कराबऽ के लेल ई बच्चा अहाँके लगमे लऽ कऽ एलहुँ हेँ। कोरा के लेलकै, कोरा के लेलकै, बड़ा सुन्दर जकाँ चुमा चाटी लेलकै। आ बच्चा बड़ सुन्दर छै, बच्चा बढ़िया, हमर बहिनके बेटा छियै, हमर भेगना भेलै। नहि नहि, एकरा हम किया मारबै? ई तऽ हमर बहिनके पहिले ने बच्चा छियै, हमरा तऽ आठम ने मारतै, पहिल बच्चा तऽ मारतै नहि, तऽ अनेरे हम एकरा किया मारबै? हमर बहिनके मोनमे कह लऽ जइयै, दऽ जीजाजी लऽ जइयै। वसुदेव जी के भेलनि बोली ई पापी क्रूर कंस के हृदय में दया केना आबि गेलै? लेकिन आब की करब, कहैया तऽ लए जाय पड़त ने। एकरामे एकरा दिस तकबै नहि, किएक जे तमोगुणी वृद्ध के जीव है तकर बुद्धि कखन पलटि जेतै, की करत, एकर कोनो गारंटी नहि छै। तऽ जँ एहि बच्चा दिस देखबै सुनबै तऽ ममता जागि जायत, तखन कष्ट हैत। तैँ ओहिना झपले तोपले बच्चाके गोर लऽ कऽ विदा भेला। इम्हर ओम्हर गेलखिन आ इम्हर नारद बाबा आबि गेल। गोर तोर लगलकनि कंस की हो, बड़ प्रसन्न छल। हँ, आइ हमर बहिनके पहिल बौआ भेल, आयल छलखिन जीजाजी लऽ कऽ भैगनाके। हम कहलियै लऽ जाउ, लऽ जीजाजी लऽ जइयौ, एकरा हम किया मारबै? जोरे अभगला अपना पैर पर अपने कुड़हरि मारि लेले। अरे देवता के मैथमेटिक्स तू ही बुझबिही, देवता के गणित रौ, ओकर एक आठ भऽ जाइ छै, आठ एक भऽ जाइ छै, ओकर एक आठ, आठ एक भऽ जाइ छै। आओर एकटा जेना भोरमे भगवतीमे छलनि हेँ, ओ अष्ट कमल दल बनेने छलियै, तहिना जकाँ एकटा अष्ट कमल दल बना देल। कहल आब बता कोन छियै एक आ कोन छियै आठ। ध्यानसँ कथा सुनबै तब बुझबै, आ मोन जँ कतहु अन्तः जायत तहन किछु टा नहि बुझबै, आ जहन किछु नहि बुझबै तऽ दोसरो बगलवला नहि बुझतै, तहन मोने नहि लागत। तैँ जतबी काल बैसी कथामे ततबी काल एकाग्र चित्त भऽ कऽ बैसी, मोनके देहमे राखी। आ मोन जँ देहमे नहि रहत तहन ओ कथा नहि होइ छै, व्यथा भऽ जाइ छै। तैँ जते काल बैसै छी तते काल आरामसँ बैसू, किएक तऽ अहाँ सब तऽ सुनलियै जे एहिठाम के सब आयल छथिन कथा सुनऽ लए। दुर्गा माइ तऽ सुनिए रहल छथिन, हुनके तऽ कृपा छियनि, आ ताहि संग लागल आओर के सब आयल छथिन, एकोटा भगवान बाँकी नहि छथिन। अहाँ जायब टिकट कटा कऽ तीर्थ करऽ लए, एकोटा तीर्थ बाँकी नहि छथिन जे एखन एतऽ मौजूद नहि छथिन, सब छथिन। हमरा सब नहि सुनब हुनका डिस्टर्ब, हमसब नहि सुनब तऽ नहि सुनब, ओ तऽ डिस्टर्ब भऽ जेथिन, तैँ हुनका तहन तऽ कनि गड़बड़ा जेतै। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। तैँ हमरा नहि बैसबाक अइ 4 घंटा, 3 घंटा नहि, तीनो 2 घंटा नहि, ओतबो समय नहि, 1 घंटा बैसू नहि, आधे घंटा हम बैसब, आधे घंटा बैसू, लेकिन जते काल बैसब तते काल एकाग्र भऽ कऽ बैसब, तहन कथा ओ लगै छै। नहि तऽ टीवी मे तऽ एखन रंग बिरंगक महात्मा सब हरदम कथा कहिते रहै छथिन, ककरा ककरा कते लागल है, ककरा के के ओ जड़ छै, कतबो गला फाड़ि के कहथिन किछु टा नहि होमय वाला छै, किछु नहि छै, ओ केवल धन के व्यामोह छियै। तैँ जाबत काल तक शरीर मोन के एकाग्र करा कऽ कथा स्थल पर बैस कऽ कथा श्रवण सेवन नहि हेतै, विलासता से कथा नहि होइ छथिन, साधना छथिन। तऽ आब तऽ महाराज कि नारद बाबा एहि तरहक बात कहल कि तुरंत सेना के पठाओल और वसुदेव सहित देवकी सहित ओ बच्चा के बजाओल आ लेल ओहि बच्चा के घुमा के पटकि देल। एखने जनमलहा बच्चा राधे श्याम भऽ गेलै। देवकी वसुदेव जी के करी बेरी पहिरा कऽ देलक जेल में। उग्रसेन जी विरोध कयल और काल कोठरी में बंद कऽ देल। अपने बनि गेल राजा। आब तऽ जेहने राजा तेहने मंत्री, ताहि तरहक मंत्रिमंडल के गठन केलक। एहि तरह 6टा बच्चा भऽ गेल देवकी महारानी के, 6टा बच्चा। आब सातम गर्भ के रूप में के अगिला अंग श्री शेष भगवान आबि रहल छथि। लेकिन ताहिसँ पहिने भगवान टेलीफोन लगाउ। देखियौ ओझका जे कथा छथिन, ओझका जे दिन छथिन, आइ भगवती के, आइ भगवती एली हँ। आइ पंडित जी 4 बजे भोरसँ लागल छथि भगवतीके आनऽमे, 4 बजे तक कार्यक्रम भेलखिन अछि। तऽ भगवतियो एली। केहन भगवती? मूर्ति के माध्यम से आ कथो के माध्यम से भगवती आबि रहल छथि। मूर्ति के माध्यम से तऽ एबे केली मंदिर में, जे कथो के माध्यम से भगवती आइए आबि रहल छथि। जे भगवान टेलीफोन लगौल भगवती के, दुर्गा माई कतऽ छी? हैया सब तुरंत उपस्थित भेल। कहल एकटा काज करू, जाओ पृथ्वी पर, आ पृथ्वी पर में माथुर मंडल में कंस के जेल में देवकी के गर्भ में हमर अगला अंश शेष भक्त शेष विराजमान है, हुनका हम ओरिया के ओहिमे से घींच लेब। और वसुदेवे के एकटा स्त्री रोहिणी नाम से कंस के डरे नुका कऽ नंद गांव में नंद गोप घर में निवास कऽ रहल छथि, हुनका गर्भ में अहाँ स्थापित कऽ देबै। ई काज जे अहाँ करब, भगवान कहल गच्छ देवी बदन ब्रजन भद्रे गोप गोभिर लंकृतम रोहिणी वसुदेवस्य भार्यास्ते नंद गोकुले। ई जे कार्य अहाँ हमर करब ताहिसँ की हैत अहाँके? तऽ गाम गाममे अहाँके अर्चना होमऽ लागत, वित्ती विनय पूजा होमऽ लागत, बहुतो रास अहाँके नाम हैत। नाम ध्येयानि कुर्वन्ति स्थानानि च नरा भुवि दुर्गेति भद्रकालीति विजया वैष्णवीति च माया नारायणी सानी शारदेत्यम्बिकेति च गर्भ संकर्षणात् तन वै प्राहु संकर्षण भूमि रामेति लोक रमणात् बलं बाल बदुक चिरयात्। अहाँ बहुतो रास नाम से दुर्गा काली भद्रकाली माधवी कृष्णा कंड एहि सब नाम से अहाँ पुकारल जायब। गाम गाम में अहाँके पूजा है, अहूँ सबके मनोरथ के पूर्ति कराबऽ वाली है और अहाँके शरण में अहाँके आशा में सब अपन मनोरथ लऽ कऽ उपस्थित हेता, सबक मनोरथ के अहाँ पूर्ति कराबऽ वाली है। मैया एली और देवकी मैया के गर्भ से ओहि गर्भ के सूचित कऽ कऽ यशोदा में रोहिणी मैया के गर्भ में अवस्थित कराओल। हाँ, बड़ा सुंदर जगह। एहि बेर तऽ कंस नहि कोनो उपाय केलकै, मुदा कंस के नहियो उपाय केला संतम ओकरे नाम लागि गेलै। किया तऽ एते दिन तक करै छलैया, आ आठम गर्भ के रूप में स्वयं भगवान आबऽ चाहि रहल छथि। कह जे आब आठम के रूप में क्या आएगा? जावत काल तक खंड विकार दूर कैल, अहाँ सब सुनने छलियै कथा में, तावत काल तक भगवान के प्रादुर्भाव नहीं होइ छै। खंड विकार इएह छियै, काम क्रोध लोभ मोह मत्सर, जे ई छबोटा बच्चा के रूप में पहिने देवकी मैया के साफ भेलै कहै छै हृदय। आब निरीक्षण परीक्षण करऽ के लेल शेष भगवान एला, भगवान के विशेष पार्षद। आब सब तरह सुरक्षित जगह देख कर आब कोई जगह पर में भगवान आबऽ जा रहल छै। तैं एहि स्थान के देख कऽ, एहि गर्भ के गर्भगत बच्चा के देख कऽ जतेक ब्रह्मादि इंद्रादि देवता लोकनि सब पहुंच गेला अछि ओहि कंस के जेल में। आबि कऽ व्यापक प्रार्थना कयल। ब्रह्मादि बजै छथि, सत्य व्रतं सत्य परं त्रिसत्यं सत्यस्य योनिं निहितं च सत्ये सत्यस्य सत्यं मृत सत्यनेत्रं सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्ना। हे सब स्थिति में हमर जे गुरु महाराज छलखिन, केवल एकटा एहि श्लोक पर में 3 मास कथा कहलखिन। ई जखन श्लोक कहलहुँ हेँ, केवल एकेटा एहि श्लोक के व्याख्या 3 मास तक कहि दैत रहलखिन। मगध यूनिवर्सिटी गया गया में संपन्न नहि भऽ पेल। ततेक सार गर्भित वस्तु सब छथिन ई सब। तऽ मतलब सब काल में अहाँ सत्य छी भगवान। विस्तार से श्री ब्रह्मा जी प्रार्थना कयल देवता लोकनि के संग लऽ कऽ हिनका लोकनिक जे शरीर से निकलऽ वाला तेज से मैया देवकी के चिन्ह में एलनि। ई तऽ ब्रह्मा लगै छथिन, ई तऽ महादेव लगै छथिन, ई तऽ इंद्र लगै छथिन, ई तऽ नारद लगै छथिन। कल जोड़ि लेल तो देवता लोकनि कहल जे मैया नहीं चिंता करू, बहुत थोड़ दिन के रात कष्ट अहाँके शेष रहि गेल। गर्भ के निंदा कयल गेलैए शास्त्र में, लेकिन जे गर्भ भगवान छै तकर शास्त्र प्रार्थना। हाँ, ओ सुंदर समय एलै। एहिठाम लिखल है, हत सर्व गुणोपेत काल परम शोभन यर्यन शांत रक्ष ग्रह तारकम। सब चीज शांत भऽ गेलै। ई कोन पैघ बात भेलै महाराज? ककरा भगवान नहि चाही? भगवान दुआरे नहि किछु भेलै, अपना लए जे सब निकाह कहा जे गेलै। जोड़गर कमजोरहा के भगाइए दै छै ने। जोड़गर जे रहै छै से कमजोरहा के धकेल देलक। अब राय दिन की नाम छै, जतेक जोड़गर छलै नीक वस्तु से अदलावा के हटा देलकै, निकाह सबटा स्थापित भऽ गेलै। तीनों प्रकार के हवा शीतल मंद सुगंध बहऽ लगलै। आइ लागि रहल छै जे दिशा प्रसेन दुर्गग्रंथ निर्मलो गणम। आइ पृथ्वी मही मंगल भूयिष्ठ पुरक ग्राम प्रजा करा संपूर्ण ब्रज के जतेक गाम में जतेक जे कुछ छथिन सब सुंदर भऽ गेलखिन अछि। आब एहि सब वातावरण सुंदर वातावरण के भेल देखि कऽ भादव मास के अन्हरिया पक्ष के अष्टमी तिथि कऽ स्थिति रोहिणी नक्षत्र में राति राम के रूप में दिन के 12 बजे के रूप में राति के 12 बजे जखन भगवान अबै छथिन, संधि समय में अबै छथिन। काते काते लत्ती या बीच में भगवती भगवान अगल बगल में नहीं अबै छथिन, सबक संधि में रहै छथिन। हम अहाँ दूटा खराब बात करबै, बीच में भगवान छथिन। ध्यान कऽ कऽ सोचि कऽ बात करब। हरेक दू के बीच में भगवान छथिन। तैं ओहि संधि समय 12 बजे राति में भगवान स्वयं एला। केना के एला? चतुर्भुजं बालकमम्बुजेक्षणं चतुर्भुजं तमद्भुतं बालकमम्बुजेक्षणं चतुर्भुजं शङ्खगदायुधायुधं श्रीवत्सलक्ष्मङ्गलशोभितोऽस्तुतं पीताम्बरं साद्रपयोदशौभगम्। चारिटा हाथ धारण केने, शंकर के पद्म लेने, क्रीट मुकुट के धारण केने, कान में मकराकृत कुंडल पहिरने, गर्दन में वैजयंती माला, संपूर्ण शरीर पर में पीला कपड़ा पहिरने ठीक कोई जेल के प्रांगण में देवकी मैया के लग में प्रकट हो गया। वसुदेव जी देख बुझ गेलखिन जे भगवान छै, तें बड़ा सुंदर देखा। वसुदेव जी पहले प्रार्थना शुरू कर दी, तो महान साक्षात पुरुष प्रकृति पर है। बाद में श्री देवकी मैया सेहो उठली, ओहो बाजऽ लगली। भगवान कहले एखन ई सब बात रह दिअ। पिताजी माताजी, एहिसँ पूर्व कल्प में अहाँ छलियै सुतबा, ई छलै हन कृष्णी। अहाँ सब उनकर तपस्या केलहुँ। हम गेलहुँ वरदान दै लए तऽ अहाँ कहलहुँ अहीं सनक बेटा हुए। हम अपना सनक बेटा कतऽसँ अनितहुँ? तऽ हम अपने अहाँके एक बेर नहि, 3 बेर बेटा बनि कऽ अहाँके लगमे एलहुँ। पहिल बेर कृष्णी गर्भ बनि कऽ, दोसर बेर बामन बनि कऽ आ तेसर बेर अयलियै कृष्ण बनि कऽ अहाँके लगमे उपस्थित छी। भैया, हम अपन वाणीके सत्य केलहुँ। आ कहू अहाँके की कहब अछि? तऽ कहल जे नहि, ताहि सब अहाँ चिन्ता नहि करू, ओहि जगह भैया अहाँ चिन्ता नहि करियौ। से कहै एक हाथ के बौआ बनि कऽ, बच्चा बनि कऽ लगला चहों चहों करऽ। सबटा करी बेरी वसुदेव जी के खुजि गेलनि। हुनके जे जोर जल भेल मौनी पथिया में पठबै छलनि हेँ कंस, ताहिमे ओ एक हाथक बच्चा के ओहिमे के दऽ देल, माथ पर के लेलनि, केवाड़ खुजि गेलै। या देवी सर्वभूतेषु निद्रा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। भैया सबके गोरा दिन के इंजेक्शन सब सुति रहले। बड़ा सुंदर लगा वसुदेव जी माथ पर में लऽ कऽ पाछू पाछू शेष नाग के छाया लेने जमुना लग में पहुँचलनि अछि। जमुना मैया अपन पति यानी श्याम सुंदर के चरण स्पर्श करऽ के लेल जे बढ़ऽ लगली, तब ससुर के माथ पर छथिन ने जमुना। भगवान जहन वसुदेव जी डूबता तहन ने चरण अपन घर वाला भगवान अपन हुंकारी भरि देल जे देखियौ या घरवला के पूजा करू आ ससुर के डुबा के मारि दियौ। तते जे भेलै जमुना जी के जे धाई से खसली ससुर के पैर पर, हाथ में छप छप पानि छै, एक कात से ओहि कात गेला। यशोदा मैया के अंत में एकटा बेटा एकटा बेटी जन्म लऽ चुकलखिन अछि। अहाँ सब हमरा लोकनि दुर्गा में सब दिन के पढ़ै छियै, नंद गोप गृहे जाता जसोदा गर्भ संभवा, सब गोटे सब दिन पढ़ै छियै। एकटा बेटा एकटा बेटी जन्मल छथिन यशोदा मैया के। वसुदेव बाबा जे गेला, हिनका कतऽ होश अछि, अपन अल्लाह बेटा के जे राखऽ लगला, जो पहिलका जे बेटा छलै ताहि बेटा में ई बेटा मिल गेलै। कोना जकाँ? जेना आकाश में बिजली चमकि कऽ आकाश में बिजली भऽ जाइ छै, तहिना मिल गेलै। और ओ जे ओ जे बच्ची ओहिठाम छली, ताहि बच्ची के बाबा लेल, वसुदेव जी लेल अपना मम्मी में। फेर ओतऽसँ जल्दी जल्दी जे कंस नहि जागि जाय ताहि डरे जल्दी जल्दी आबि गेला। देखियौ के लऽ कऽ जाके विदा भेलखिन तऽ की भेलै? बानल वसुदेव जी जेल में बंद सब करी बेरी खुजि गेलै। आब जाय कि माया के लऽ कऽ एला।